आइ हम सानल आटा का बहुत टेस्टी और हेल्दी नाश्ता बनबऽ जा रहल छी जे बच्चा सब खुश भऽ जेता। तऽ एक बेर ओहिके लेल अहाँ सब ई वीडियो पूरा जरूर देखबै। तऽ एतऽ हम सनलाहा आटा लऽ लेलहुँ हँ। अगर रोटी खायके नहि मोन भेल आटा सानल अइ तऽ ओहिके लेल अहाँ ई नाश्ता बना सकै छी। तऽ आटा लऽ लेबै। ई आटामे हमर नून नहि देल छै, नहि तेल देल छै, बिना नून तेलके ई सानल छै। ताहिमे हम कनि नून दऽ देबै आधा छोटकी चम्मच आओर 1 चम्मच तेल दऽ देबै आ एकरा खूब बढ़िआँसँ मलि कऽ फेरसँ सानि लेबै, मिक्स कऽ लेबै, जाहिसँ कि तेल आओर नून पूरा आटामे बढ़िआँसँ मिल जाय। तऽ देखियौ खूब बढ़िआँसँ मिला देलियै हँ, सानि लेलियै हँ। तऽ एहन कऽ कऽ एकरा सानि लैके छै। आब एकरा बराबर साइज में छोट छोट लोई में काटि लेबै। अब ओहिमे से एकटा लोहिया लऽ लेलियै हँ और एकरा पेड़ा जेना बना देबै। अब एहि पर सूखल आटा परथन लगा कऽ बेल लैके छै, जेना रोटी बेलै छियै सेम ओहिना बेल लैके छै। तऽ खूब पातर कऽ के बेल लेबै। तहिना कऽ कऽ खूब पातर कऽ कऽ बेल लैके छै। आब एकटा अगर पेन हैत तऽ से लऽ सकै छी, या हमरा जेना ई स्टिक हैत आइसक्रीम स्टिक तऽ सेहो लऽ सकै छी। बीचमे एकरा राखि देबै किनारमे आओर एकरा घुमबैत जेबै, गोल गोल एकरा घुमा लैके छै। आ सबसँ साइड वालामे किनार परमे पानि लगा देबै, कनि कोर परमे पानि लगा दैके छै आओर एकरा बढ़िआँसँ लपेट दैके छै जाहिसँ ई खुलै नहि। ताहि दुआरे पानि कनि लगा देलियै हँ। आब एकरा अन्दरसँ स्टिक निकालि देबै या पेन रहत तऽ से निकालि देबै। आइसक्रीम स्टिक नहियो रहत तऽ पेन तऽ रहबे करत सब लए। अहिना कऽ कऽ सबटा लोहिके रोटी जेना बना लेबै आओर एकर खूब पातर बनबैके छै रोटी, जते पातर बना सकी। आ एकटा किनार परमे एकरा राखि देबै स्टिक के आओर एकरा गोल गोल घुमा देबै। सबसे किनारा में कोर पर में पानि लगा देबै। तऽ अहिना कऽ कऽ सबटा बना कऽ तैयार कऽ लैके छै। तऽ देखियौ सबटा हम बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। आब गैस पर में एकटा लोहिया लऽ लेलियै हँ, एहिमे पानि दऽ देबै। तऽ 2 गिलास एहिमे हम पानि दऽ देलियै हँ गरम होय लए। जहन पानि गरम भऽ जेतै खूब बढ़िआँसँ तऽ सबटा ई आटाके बनेलहा गोल दऽ देबै। सबटा दऽ देलियै हँ। आब एकरा झाँपि कऽ 15 मिनट छोड़ि देबै पाकै लए, जाहिसँ ई खूब बढ़िआँसँ सिद्ध भऽ जाय। आटा छै तऽ काँच नहि रहै, तऽ सबटा ऊपरमे आबि कऽ अलगि जायत, सबटा हल्का भऽ जायत। तऽ देखियौ खूब बढ़िआँसँ फूलि गेलै हँ, सबटा अलगि गेलै हँ, खूब बढ़िआँसँ सिद्ध भऽ गेलै हँ। आब गैस बन्द कऽ देबै आओर एहि पानिमे से एकरा छानि कऽ निकालि लैके छै। तऽ छानि कऽ निकालि लेलियै हँ। जहन कनि ठण्डा भऽ जेतै तखन एकरा लऽ लेबै। एकरा छोट छोट या पैघ पैघ, जते पैघ अहाँ राखि सकी या छोट राखि सकी, तऽ एकरा काटि लैके छै, गोल गोल काटि लेबै। तऽ सबटा काटि कऽ पहिले लऽ लेबै। तऽ देखियौ सबटा काटि कऽ हम लऽ लेलियै हँ। तऽ देखियौ एनाही एहि बीचमे जे रखने रहियै पेन तऽ ओनाही देखाइए, अन्दर आर पार देखेबाक चाही जे एकर अन्दर मसाला जेतै तऽ खूब बढ़िआँ लगतै खायमे। आब लोहिया लऽ लेलियै, ओहिमे हम 1 चम्मच तेल दऽ देलियै। 2टा प्याजके खूब मेही मेही कऽ के काटि कऽ लऽ लेलियै, से प्याज खसा देलियै। आ प्याजके चलबैत कनि भूजि लैके छै। आ प्याज जहन कनि भुजा गेलै हँ तऽ 2टा हरियरका मिरचाइ दऽ देलियै काटि कऽ। अगर अहाँके बच्चा कम करू खाइत हेतै तऽ अहाँ मिरचाइ नहि देबै। प्याज एते भूजि लैके छै जैसे कि प्याजके कलर चेंज भऽ जाय। आब एहिमे स्वाद अनुसार नून दऽ देलियै हँ। आटामे सेहो नून देने छलियै तऽ ओही हिसाबसँ नून दैके छै। आब नून देलाके बाद 1 मिनट औरो प्याजके भूजि लेलियै। आब एहिमे टमाटो सॉस दऽ देबै। सोया सॉस से 1 चम्मच दऽ देबै। आ पैघ चम्मच से 1 चम्मच टमाटो सॉस देने छलियै हँ। ई ग्रीन चिली सॉस दऽ देलियै हँ। 1 चम्मच, 1 चम्मच रेड चिली सॉस से दऽ देलियै हँ। तऽ अहाँ सब कम करू खाइत हैब तऽ हरियरका मिरचाइ नहि देबै, कियाकि आओर सॉस सब देलियै हँ। ताहि दुआरे आब सब मसाला खूब बढ़िआँसँ मिक्स कऽ लेबै, कनि भूजि लेबै। आओर एहिमे जे आटा वाला काटि कऽ रखने छलियै हँ से सबटा लोहियामे खसा देबै। आब खूब बढ़िआँसँ एकरा चलबैत पकबैके छै, जैसे कि मसाला खूब बढ़िआँ एकरा ऊपर अन्दर तक बढ़िआँसँ लागि जाय। आब नेबो लऽ लेलियै हँ आधा, तऽ नेबोके रस एहिमे से गाड़ि देबै। फेरसँ खूब बढ़िआँसँ मिला दैके छै। देखियौ खूब बढ़िआँसँ मिला देलियै हँ। खूब बढ़िआँसँ मसाला एकरा ऊपर बढ़िआँसँ अन्दर बाहर तक लागि गेल। आब एहिमे सफेद तिल छलै हँ तऽ से दऽ देलियै। हैत तऽ जरूर देबै, नहि हैत तऽ कोनो बात नहि, बिना तिलोके बना सकै छी, स्वादमे नहि कोनो फर्क पड़तै। तऽ ई हमर आटाके हेल्दी आओर टेस्टी नाश्ता बनि कऽ तैयार भऽ गेल। गैस बन्द कऽ देबै। ई बच्चाके अहाँ लंचमे सेहो दऽ सकै छियनि या ओनाहो खा सकै छी घरो परमे। तऽ बहुत टेस्टी आओर हेल्दी ई नाश्ता बनि कऽ तैयार होइ छै। तऽ एक बेर अहाँ सब हमरा तरीकासँ जरूर बनायब। आओर एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै। पूरा वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।